तना लेबा तिरपाल बड़ी निक निक तना तिरपाल राखने छी बेचे ला आबै जे ले जा। केना दै छियै यौ? तना लेबा ले लिया पड़तै ठंडा आबि गेलै सिरक तिरक छै कि ई नहि? तना जे लगबा ने किछु घर में अन्हारो में से लाइट देतौ। अन्हारो में? हां एकर दाम छै 1000 टका लेबा। तब तऽ इजोत के कोनो काम नहि छै। बॉल मिझा दह तना बिछा दह आराम से तोहन सुतबा ठंडो लागतै तना में। मतलब एकर कते रेट यऽ? एक 1000 टका दाम छै। आरो तोरी तऽ लुटैये ले खोजै छै गाम घर। लुटे नहि छै हो की कहबो सब दिना छै 4-5 टा बेचलियै हम 1000 में। कते फायदा कमबै छै राखबो कतऽ से कह तऽ? फायदा कहाँ होइ छै? फायदा होइ छै तऽ फेर इएह सामान आनै छै हमरा घाटे लागि जाइ छै सब सामान। 2-300 में तऽ लै छै तऽ ओकरा तोड़े में 1000 जोड़ि दै छै के दाम। 1000 नहि 1000 एकर रेटे छै। कोनो भी दोकान में जेबह हम तोरा घर पर आबै छै देलो किछु 1000 में दै छै आ दोकान में जेबह तऽ 1200 टका से कम नहि लेतौ। मतलब गाड़ी के पेट्रोल गाड़ी के अपन खर्चा सब एही दए देने छै केना? गाड़ी के पेट्रोल सटै छै से हमर घर से सटै छै आ लेकिन ई तना जे बेचै छै तकर दिन गुजर कटै छै। ई 2 टका लए छै कमा के तऽ घर में खाइ छै। कते कलर के कते छै? मतलब बहुत किस्म के देखै छियै मतलब एकदम। हां 100 रंग के छै अहाँके जे पसन्द होइए से लिअ ने यौ। अहाँ जे कोनो तना बेचबै ने घर में तऽ मर में या तऽ सेंटे से उ जे छै बेहोश भए जायत। हां तो सेंट टेंट मारने छै। सेंटो दै छै लाइटो दै छै ई तना तेहन छै से। मतलब अहाँ लेने बिछने छी कोइ ई? बिछने नहि वएह सोचि रहल छी लेतियै। एकटा लए लियौ ने यौ ई कथी छी? नया डिजाइन में चलल छै ई मुसर जाली छै ई छै की छै ई जे छै देखै छै ब्लैंकेट छै ई जे सुतबै गरम में ना अथी जाड़ा में ना तऽ आगि फेकत तर से ई एहन छै गरम। फेर सुतबै केना के झड़किए जेबै? गरम ने धुइयां फेकत धुइयां आगि नहि लागत। धुइयां फेकतै। हां एहिमे कोन पसन्द यऽ से लियौ ने। एहि सबके दाम बहुत सस्ता यऽ 1000 रुपया। की हेतै यौ? तिरपालो देखै छै ओहि लए कऽ धान झाँपै छै ट्रक में लए जाइ छै अहाँके जे छै कोनो चीजके भीजऽ नहि जायत अहूँके नहि भीजत। अहाँ ओहि लेबै ने। लेकिन बैलगाड़ी छै। आँय ट्रक तऽ नहि छै बैलगाड़ी छै। तऽ बैलेगाड़ी में धए देब सामान आ झाँपि देब। लेबै? तिरपाल कते रेट कहै छियै? तिरपालके अहाँके दाम छै एकर 700 टका। तो 100 अहाँ थपने छियै तऽ केना हेतै से कहियौ तऽ? थपनो नहि छै एकर रेटे वएह छै। मिला कऽ देबै तऽ बात करू। मिला कऽ लेबै कतेमे लेबै कहू तऽ कतेमे लेबै अहाँ? अहाँके दैए देब अहाँ मतलब कतेक यऽ मतलब यऽ अहाँ सुधा आदमी से अहाँके दए देब। तिरपाल लेबै कि तना लेबै कहू? 200 रुपैआमे देबै। 200 में? 200 में हमरा भेटबो नहि करै छै। तब केना? 200 में खरीदो के नहि लाबै छै एकर दामे छै 1000 रुपया। ई 900 टका में खरीद लाबै 100 टका बेचै छै हमरा। आ तना कते सुनलियै तिरपाल के ओते सुनबै छै। तना से अहाँके तना एकदम बढ़िया यऽ ने। अहाँ घर में बिछेबै तऽ अहाँके लाइट देत ने तना। आरो तोरी के एना करऽ ने तू ई गाड़ी ताड़ी या ई तना तना सहित बेचला। सही बेचबै? हां पूरा गाड़ी ताड़ी सब दए दे। चलिए ठीक छै कते लेबै कहू? आब अहाँ कहबै ने हम कते में अहाँ रेट राखबै तकर बाद हम बोलबै ने कते में अहाँ दै लए चाहै छियै से बोलू। 1 लाख टका लए लिअ दए दिअ। 1 लाख? ई तऽ बेसी भए गेल। बेसी भए गेल तऽ कतेमे लेबै? बेसी 50,000 में सब। 50,000 में? हाँ लिअ ठीक छै लए लिअ पैसा लाबू। पैसा दए दे? हाँ दए देब अखन। सुनू ने अहाँके चेके दए दै छी बैंक में जाकऽ उठा ले। चेक? हाँ लाबू चेके लाबू। हेतै? हाँ हेतै लाबू।